मजबूरी ये कितना ज्यादा किया मैं। तते जे छै ने मालो जालो के जेना लगै छै पेट झड़ी पकड़ि लेलकै या, सबटा ओछौना बिछौनामे जे छै से गनाइ छै केना ने केना। ये जनकपुर वाली ओए कोना गेलियै ये? आब जे छै से गोरछारी खड़ेर कऽ घूर कर गोबर एते असगरे उठतै नहि। कहै छियौ ने, कोना गेलियै ये? ये कथी कहै छी? एनियो ने गोबर एक रेती उठा ने दिअ। अंगना में काम पर है बहुते, कऽ लिअ अहीं अपने उठा लिअ। अरे हे रामलाल, ई तोहर काम छै? तऽ तोहर काम छियौ। ई तऽ मौगी मरेर के ना काम छै। कहने रहियो बहुरिया के एक गोरसर मसर दए दिअ, लहरि दिअ, गोबर फेंक लिअ। देखी तऽ छौड़ा ढेरी। कहने रहियै सबटा के उठा के फुलवारि मे के दए आबै लए, ओकरा खेत मे कहने रहियै दै लए, तऽ तू करै छी काम आ उ कतऽ गेलौ? माय गे, कनिया कह तऽ हमरे जियैत ने सुख करता। हमे ककरा जियैत मे सुख करबै? हम जे खटै छलियै अखन चौरी मे। तऽ जो ने खटैत रहियै। रे तोहर काम खेत पथार मे छै तऽ कनिया के काम छौ ने, घरवाली के ने। तोहर काम तऽ नहि छै ई सब। कनिया हमरा तोरा जुइत देखा देलकै, बुझली? कनिया तोरा डायरेक्शन करै छै, हम तोरा तोरा सब ये तोरा हम कतऽ गेलौ ओ देखलियै हम ओकरा। हे, ओना नहि जाइ गे। ए, एना आबऽ तऽ जल्दी अंगना से निकल अरे के। तोरी कोन काल कांड से ले कथी भेल? एकरा कहली कि एक गोछर दिहे, माने खड़र है, गोबर फकिया, ई सब एकरा लगा देना छ तू। कैसे बनी, कैसे बनी? कैसे बनी? ए। चुप। ये केला मारै छियै? कथी ला मारै छी माइया? जरुआ दुआर खड़ रहे छै, खड़ पात उठबै छै, गोबर करसी उठा। तू की करै छी घर में? घर के काम करै छलियै। तू हमरा मारै छियै, ई हमरा कहै छै उठू। कते नीक से कहै छै उठू। उठू उठू आ काम करबै छै गोबर मौगिया काम, मौगिया की काम भऽ करबै गेलै? छै। हम अंगना में के काम करै छलियै, कहली कहलियै कि ढेर पर के गोबर उठा दिए लागिन, तऽ की भऽ गेलै? माय तोहर गे, अंगना में काम छै, एकर दुआर पर नहि, काम छै, सुनी मौगिया ने। काम। हमरा कनिया कहै छै ने कि हम अहाँके ट्रेनिंग दै छी। ए अहाँ कहै छी ट्रेनिंग दै छी। हम कहलियै हम अपना माय के जिंदगी में ई सब बकलेल जी खा जे रहे है, एनी से ओनी घूमत रहे है, दारू ताश के चक्कर में जे रहे पर लड़का ओकरा से जे घूमे है, आ ओहो जे कहूँ सीख ले तब ओहिसे बढ़िया है कि अपन घर द्वार के के संभालते तू ने जब काम करते। होशियार रहती तऽ कहती हम घर अंगना के दुआर बतना काम हम अपने करबै, अहाँ जाउ खेत में माय छै। कैसे बनी, कैसे बनी? घर में रहै एकरा मारै छी ही। कैसे बनी? तब तऽ ओहो कहै छौ मौगी कर, दुआरि पर कर, गोबर उठा, गोरछर दही खड़र मौगिया। तऽ की भऽ गेलियै? बड़ बजै छी तखन से चप्पल चप्पल। हमरा बुते नहि होत। उठाउ गप अपने। उठा चु माथा पर फेंक। माय गे, छोड़ दे ना, एना कर ना, हमरे माथा पर के उठा दे ना, हम गोर हाल के राखि आबै छी। कनिया के कियो कहै छी हमरा ई रुइया काटो काट जाइ छी। कहियो हमरा गोबर फेकना हेबी तू? हैं? हमरा आरके दुनू प्राणी मिल के जे काम करै छी तऽ बड़ी नीक लगै छै काम करे में। तू अरे बाजै छै। जरिन देखै छियै के जरनिया है केते। रे ई काम सब ओकर छै रे। हाँ, ई हमर है। मौगिया काम कहै छौ नहि कर तू रामलाल। एग्रीमेंट करे नहीं है कि ई काम तोरे करे पड़तौ। भैंस का पानि देलियै या भैंस का? नहीं दऽ दियौ ने कनि, कनि जाउ ने। ताकै छै सेटा देखै छी। सुनू ने, जाउ ने के भैंस के पानि कनि दऽ दियौ तऽ। बुढ़िया कत जोर जोरी बुढ़िया है, बुढ़िया झड़ के पुड़िया भात खाए में कुड़िया कुड़िया टुनकी वाली अरे बुढ़िया की? मोरबो न करी। ए ढोल चमक दे चमक हमरा नहीं देखा। प्यार दियौ कनि एगो प्यार से। मालो जाल के भैंसो माल के दुआर पर अब चल लगा के ई राखि देना ओए छै। तोरी कहै जे गिलास में पीबै, डोल में नहीं पीबो। स्टैंडर्ड भए गेलै तोरा भैंसो आरू की? भैंसो भए गेलै स्टैंडर्ड। मेरे उ दारू पिए वाला शीशा गिलास भैंस ला आनि दे दे एकटा, ओकरा पिएबै पानि। डोल में नहीं पिए छै। नहीं, हम स्टैंडर्ड, हमर कनिया स्टैंडर्ड, हमर माल जाल स्टैंडर्ड। तो ई टा हमरा पुरना जमाना के आदमी देखा पड़ै छै। हे! अरे, हमे बकलेल, एहि घर में हम सबसे बकलेल। बकलेल नहीं, आब तोरा मॉडलाइज जमाना ले। कथी जमाना ले? मॉडलाइज जमाना। मॉडलाइज। मॉडलाइज माने हम मरि जाइए। नहीं, मोटलाई भैंस तो कहीं नहीं पानी पी बाल्टीन में गिलास से एकरा। जोरे सुन ने। बकलेल हा। कलिया। हाँ। हाँ, उ उ अथी- ढोल छै, ढोल छै। बाड़ी में के जे गुआ है ना, कनी दू चार खेप होती करी में जाओ ना फेंकबे। गुआ? हाँ जाओ। हमरा दिमाग हमर खराब नहा भए गेलै। सुना ले भीरो कनी चल, बन जाए। चल हमरा संग चल, काम करिए खेत में चल। उ गोबर उठेते, सेटा गोरसर मसर देते, खर रहते, सबटा काम कर छै। चल चल दुआर चल। ये नहीं बाहर सुनै चल। छियै ये? चल बाहर चल। सुनै छियै, लेकिन की करबै, एनो तऽ सुनऽ पड़ता। हाँ, तऽ आउ ना। हे देखी, हे देखी गो। कहू ना। कहलियै बुढ़िया अहाँके माँ के तऽ जोरम जोरी है। कहली कनी काल हमर घर वाला अंगना घर में काम करती ना, तऽ कनी काल तऽ प्यारो करऽ पड़ी ना। प्यार? हाँ। प्यार करबो? हाँ। आबै छै बात से तब करबो। ये सुनू हे ना। रे, चल ना खेत से आयल छी हम, चल ना सुनू खेत। ना। हे, हे देखी। कहलियै अंगना घर सब कनी बहार दियौ ना तऽ चलि लेबा। कनी दू चारि एगो, एगो तसली, एगो कुकर, एगो की? हाँ। अंगना घर तुरंत तुरंत बढ़ा ले छै, कुड़ाल उर नीप ले छै, तब ओकर बाद अपना आरके चलबै। तोही निपी, चल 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 खेत चल, कुल्हा निपै छै, चल अंगना बैस कऽ तब आबै छै। की कहि दै छै एकरा ई? ए तोरा घर में तोहर भाइये सब काम करै छलो? हाँ हाँ। का करी नहीं तऽ। खबार नहीं तऽ मौगिहा काम में हमरा बेटा के भीड़ एना रे, अपना एकदम से स्टैंडर्ड में रहै छै। हमरा छाउर नहीं लगा, गोबर नहीं लगा, गर्दा नहीं लगा, जल्दी भैंस का कुट्टी लगाबिय, ई तोहर काम छौ। हमर जे बस चलतो ना बुढ़िया तऽ तोरो कुटिए खिया के मारि देबू हम। टुनकी वाली बुढ़िया करबे ना करबे, हमरा बुते हेबे ना करबे, जो एकोटा कामे ना करबे। मुड़ मुचोरनिया बुढ़िया डायरेक्शन देके जाय टुनकी वाली के। हे दिन का दिन ना बुढ़िया के ना ओहि खेते में ना सांप काटि ले मर जाय टुनकी वाली बुढ़िया, चलि जाय सराद में। बाप रे बाप, मैं अगाड़ी अगाड़ी हम पछाड़ी पछाड़ी, मैं अगाड़ी अगाड़ी हम पछाड़ी पछाड़ी, पछाड़ी भाग गेलिए। के दिया के। हाँ कहू ना, अहाँके कोन काम कए रहल? कहली सुने ना। हाँ। हे एक ढोल कपड़ा है हमर, कनी खींच देने ये। ए उ सब हमरा दहिना बो में हाथ के खेल छै। उहे त आप ज्यादा और कोन- और कोनो काम है कही ना। चार सेट ब्लाउज है, चार सेट साया है, चार सेट साड़ी है आ चार सेट बुझि गेल होबी ना। फेर जाओ ना, कनी खींच दियौ ना। अरे तू टेंशन नहीं लिया, अहाँ जे छै से माल का कुटी दे दियौ, बुझलियै? सुनू ना। हम जाइ सब्जी खींच ले। हमरा बड़े घुट्ठी दुखाए, दऽ दे ना हाई से कुट्टी। अरे देख, घर अंगना बढ़बो ना। बड़ घुट्ठी दुखाए हमरा, बुते कुट्टी नहीं देलु। सबटा घुट्ठी के हम पुट्ठी निकालि देबो, तू हमरा करी दे ना। ये सुनू ना। हम आबै छी। हे कुकर सब मैज लेब आ पानी दू चार डोल सेहो धऽ देबै के, बुझलियै ना, बाथरूम में। मेरे मुचरा कुट्टी हमरे से धरबोती धऽ दै छी कुट्टी, ओकर बाद एकटा काम न करबै हम। ए ई लोहिया तऽ सफेद छै ने, एकरा नहि ने मांजे पड़तौ? ये माजा पड़ती आई पर से, देखियौ तऽ। ए है कतन लगल। हाँ। तेरी ओना देखबे ने करलियै हम। ले खाओ। एगो छोड़ा जे हमर गुलटेन में है, नानी गाम जे गेलियै से अयलियै नहीं छोड़ा, 4 दिन भऽ गेली गेला। ये गुलटेन माँ के बाबू, गुलटेन माँ के बाबू, बर्तन माजि लिअ ना कनी, जल्दी जल्दी जाउ ने। आ हे सुनू ना, आइ 4 दिन भऽ गेली गुलटेन माँ के नानी गाम गेला गुलटेन माँ के। आबै दे दे छोड़ा के, हम फोन कर रहियै। हाँ। आबै छी। ये अब हम ई मारि के नाश्ता बनबै छियौ। अच्छा ठीक है। आ कहलियै कि हमरा ला एकटा एक कप चाय बना लेब आदि वाला, हम जाइ छी की घर में। एहन घर वाला ना लोग कहे के कि गौरी पूजे है ना, तेहन घर वाला मिले है। हम तऽ राहर गाछ में बैठ के रही हम पूजा कैले। हम कहलियै हमरा एहने घर वाला दिहा। हम गेली खेत ले धान काटी ना अपना माइ ला, आ हम गेली दुनू गोटा तऽ ओहे राहर खेत में बैठ के रही हम पूजा कैने। कहने रही हमरा एहने घर वाला दे, तब जाके चोकर चुन्नी घर वाला हमर मिलली हन। सब काम करी हम जे जे कहै छी से से।